नमस्कार, जानकी एफएम 106 मेगाहर्जक जानकी समाचार में अपने के स्वागत अछि। दीपेंद्र संग सुनल जाओ समाचार। एक मुख्य समाचार। तत्काल बिना अध्यक्ष के राज्य पुनर्संरचना आयोग गठन करके सहमति केलक दल सब। नेपाल खाद्य संस्थान के महाप्रबंधक शाह आर्थिक घोटाला के कहैत कर्मचारी द्वारा शाह के कार्य प्रवेश पर लगौलक रोक। सजना के अंगना में 16 सिंगार नामक मैथिली फिल्म जनकपुर वासी सबके लेल आत्मीय संबंध स्थापित करौने दर्शक सबके कहब। सर्लाही के हरिवन में राति जबरदस्ती केने घटना में संलग्न रहल आशंका में पुलिस 3 गोटे के केलक गिरफ्तार। आ इलाजक वृद्धि में HIV एड्स से मृत्यु होला के संख्या में आयल कमी। समाचार अब विस्तार से। मधेसी मोर्चा सहित 3 दलक बैसार तत्काल बिना अध्यक्ष राज्य पुनर्संरचना आयोग गठन करके सहमति केलक अछि। संघीय अध्यक्ष के लेल विमर्श जारी राख के आजुक बैसार में निर्णय सेहो कयल गेल अछि। 9 सदस्य आयोग गठन करके सहमति क चुकल दल सबके अपन अपन अड़ान के कारणे अध्यक्ष चयन नहि भ सकल अछि। सहमति अनुसार आयोग के बैसार के अध्यक्षता वर्णानुक्रम अनुसार करके आ संयोजन संस्कृति तथा संविधान सभा मंत्रालय के सचिव करता। एखन मंत्रालय के सचिव दिनेश हरि अधिकारी रहल छथि। मधेसी अधिकार फोरम गणतांत्रिक अध्यक्ष जेपी गुप्ता के अनुसार मधेसी मोर्चा अपन तरफ से प्राध्यापक कृष्ण हथेछु आ सुरेंद्र कुमार महतो की सिफारिश केलक अछि। गुप्ता के अनुसार आयोग के अध्यक्ष में मोर्चा प्राध्यापक कृष्ण खनाल के नाम प्रस्तावित केने छल। तहिना माओवादी के तरफ से स्टेला तामाङ आ मल्ल के सुन्दर के नाम प्रस्तावित कयल गेल अछि। खनाल के नाम पर कांग्रेस आ एमाले सेहो सहमति जनौने गुप्ता जानकारी देलनि अछि। मुदा माओवादी आयोग के अध्यक्ष जनजाति के राख के अड़ान केला के कारणे हाल अध्यक्ष नहि राख के निर्णय कयल गेल गुप्ता बतौने छथि। नेपाल खाद्य संस्थान के महाप्रबंधक हरिनारायण शाह आर्थिक घोटाला के ने कहैत संस्थान के कर्मचारी संघ महाप्रबंधक शाह के कार्यालय प्रवेश पर रोक लगौलक अछि। संस्थान के केंद्रीय कार्यालय भद्रकाली के मुख्य गेट पर सूचना टाइम्स का महाप्रबंधक शाह के प्रवेश निषेध कयल गेल संघ जनौलक अछि। संघ द्वारा साटल गेल सूचना में महाप्रबंधक शाह संस्थान में आर्थिक घोटाला के उल्लेख अछि। संघ के अध्यक्ष बलराम आचार्य द्वारा हस्ताक्षरित सूचना में महाप्रबंधक शाह चाउरक खरीद बाजार मूल्य से प्रति क्विंटल 600 रुपया अधिक में खरीद क 3 लाख क्विंटल चाउर गोदाम में जमा क बिक्री नहीं क सकल सरकार द्वारा देल गेल ढुवानी अनुदान व्यक्तिगत स्वार्थ में प्रयोग कयल गेल आरोप लगाओल गेल अछि। द्वंद पीड़ित सेना प्रहरी राष्ट्रीय संघर्ष समिति माग संबोधन नहीं भेल कहैत जारी आंदोलन के क्रम में काल्हि राति से अनिश्चितकालीन आमरण अनशन शुरू केलक अछि। बीतल कार्तिक 27 गते से चरणबद्ध धरना आ जुलूस सहितक कार्यक्रम करैत आयल समिति उच्च स्तरीय जांच बुझ आयोग गठन क वास्तविक द्वंद पीड़ित के निष्पक्ष खोजबीन कर के माग संबोधन नहीं भेल कहैत आमरण अनशन शुरू केलक अछि। आमरण अनशन पर द्वंद पीड़ित सेना प्रहरी के सदस्य सिरहा के राजकुमार कामती, सलाही के दिनेश कुमार सिंह, कैलाली के सोमराज गौतम आ ओखलडुंगा के प्रदीप दहाल बैसल छथि। मुरलीधर द्वारा निर्देशित मैथिली फिल्म सस्ता जिंदगी महग सिंदूर के अपार सफलता के साथ एखन जनकपुर में सजना के अंगना में 16 सिंगार नामक मैथिली फिल्म सनसनी मचा देने अछि। मुरलीधर निर्माता तथा निर्देशक रहल फिल्म एखन जनकपुरक गिरजा चलचित्र मंदिर में अपार भीड़भाड़ के साथ चल रहल गिरजा हॉल के मालिक राजकिशोर शाह जानकारी देने छथि। अपन भाषा, संस्कृति, परिवेश तथा जनकपुर सहितक मिथिलांचल के विभिन्न ठाम में रिलीज भेल सजना के अंगना में 16 सिंगार नामक मैथिली फिल्म एखन धरि के मैथिली फिल्म सब मध्य उत्कृष्ट रहल दर्शक सबके कहब अछि। शुक्र दिन से गिरजा चलचित्र मंदिर में प्रदर्शन भ रहल मैथिली फिल्म सजना के अंगना में 16 सिंगार में जनकपुरक जानकी मंदिर तथा मडवा, जनकपुरक रेलवे आ बागवानी के दृश्य सब जनकपुर वासी सबके आत्मीयता संबंध स्थापित करौने फिल्म के देख क प्रशंसा करैत वरिष्ठ साहित्यकार राजेंद्र विमल बतौने छथि। 60 लाख के लागत में निर्माण भेल फिल्म में आत्मीय प्रेम, भ्रष्टाचार के विरोध, जातीयता के विरोध तथा विधवा के दुख में आधारित सामाजिक कथा में सृजित फिल्म रहल निर्माता तथा निर्देशक मुरलीधर बतौने छथि। एहि फिल्म के गीत सब सब नीक रहितो इंदिरा आवास के रुपैया सब तक खा गेले मुखिया अंतरा के गीत सबके ओठ में एखन गुंजमान होबय लागल अछि। एहि फिल्म में मुरलीधर, विनोद कुमार गुवार, शिव आर एन, राहुल सिन्हा, राखी त्रिपाठी, तृप्ति पटेल तथा रूबी श्रेष्ठ के मुख्य भूमिका रहल अछि। सिन्धुली के दुधौली में रहल दोसर डिवीजन स्थित माओवादी लड़ाकू सबके पुनर्वर्गीकरण करऽ के काम निरंतरता जारी अछि। एखन धरि 852 गोटे के वर्गीकरण करऽ के काम भेल लड़ाकू अनुगमन टोली के प्रमुख रामानंद मिश्र आइ दुपहरिया में जानकारी देने छथि। एखनो पुनर्स्थापना में जाय के लेल केओ धरि इच्छा जाहिर नहि केने अछि। एकीकृत नेकपा माओवादी पोलिट ब्यूरो सदस्य एवं लड़ाकू के पूर्व deputy commander Janardan Sharma package बनौला पर बुद्धि पहुंचाब नहीं सकला से लड़ाकू सब पुनर्स्थापना पैकेज नहीं चाहने बतौलनि अछि। रिपोर्टर्स क्लब आ राजधानी में केने साक्षात्कार कार्यक्रम में शर्मा पुनर्स्थापना पैकेज आकर्षक होब नहीं सकनाई आ ओजराहट देखल गेला से लड़ाकू सबके इच्छा समायोजन आ स्वैच्छिक अवकाश मात्रे भेल बतौने छथि। शर्मा एखन के अवस्था में समायोजन में जाय वाला आ स्वैच्छिक अवकाश लेबऽ वाला लड़ाकू की संख्या आधा आधा हैत दावा के लिए ओ 6500 लड़ाकू के मात्र समायोजन कर के सहमति दल से बीच भेला से दल सब बीच फेर से सहमति क के नया विधि के विकास क के आगा बढ़ावे के आवश्यकता रहल बतौने छथि। सर्लाही के हरिवन में राति एक महिला के जबरदस्ती केने कहैत पुलिस 3 गोटे के गिरफ्तार केलक अछि। धरान से दवाई कराबि क घर घुरि रहल समय मूर्तिया 8 निवासी 18 वर्षक ललिता देवी शाह के हरिवन 5 नया रोड में जबरदस्ती कयल गेल पीड़ित बतौलक अछि। घटना में संलग्न रहल कहैत पुलिस हरिवन स्थित जीवन श्रेष्ठ के घर में डेरा रहैत आयल नवीन गौतम बरहथवा 4 घर भेल भोजराज पोखरेल बरहथवे के संतोष निरोला के पुलिस नियंत्रण में लेने बताओल गेल अछि। चीनिया प्रधानमंत्री बेन जी बाओ आगामी महीना होबयवला नेपाल भ्रमण के एजेंडा तय कर उप प्रधान तथा परराष्ट्र मंत्री नारायण काजी श्रेष्ठ आइ चीन प्रस्थान केने छथि। श्रेष्ठ 9 सदस्यीय टोली के नेतृत्व करैत दुपहरिया 12:15 बजे आइ अंतर्राष्ट्रीय विमानस्थल से चीन के लहासा के लेल प्रस्थान केने छथि। चीन में श्रेष्ठ के प्रधानमंत्री जी बाओ सहमत सहित कम्युनिस्ट पार्टी के उच्च तह के नेता सब संगे भेट के कार्यक्रम रहल हुनक स्वकीय सचिव सुसन कर्मचारी जानकारी देने छथि। श्रेष्ठ लहासा में तिब्बती स्वायत्त प्रदेश के अध्यक्ष आ बेजिंग में प्रधानमंत्री जी बाओ तथा चीनिया समकक्षी यांग जी ची संग भेंटवार्ता करता। ओ भेंट सब में प्रधानमंत्री जी बाओ के भ्रमण के क्रम में विमर्श कर के नेपाल के पूर्वाधार विकास, जल स्रोत, सांस्कृतिक आदान प्रदान तथा यातायात आ द्विपक्षीय व्यापार विस्तार सहित के एजेंडा राखल जायत बताओल गेल अछि। नेपाली कांग्रेसक सभापति सुशील कोइराला असंतुष्ट देउवा पक्ष पार्टी विवाद के संबंध में बातचीत करबा से इंकार क देने छथि। पार्टी में जारी विवाद समाधानक लेल बातचीत करबाक लेल कोइराला निवास महाराजगंज पहुंचल देउवा पक्षधर नेता सब सँ सभापति कोइराला भेंट करबा से इंकार क देनी देउवा पक्ष के नेता सब बतौलनि अछि। देउवा पक्ष के गोपालमान सेठ, खुम बहादुर खड्का, विमलेन्द्र निधि, मिनेन्द्र रिजाल सहितक नेता सब कोइराला निवास पहुंचल छलथि। 3 दल के बैसार में जायबाक अछि कहैत बातचीत के लेल काल्हि आबऽ के लेल कोइराला बता देने देउवा पक्ष के केन्द्रीय सदस्य पुन बहादुर खड्का जानकारी देने छथि। वरिष्ठ नेता देउवा कोइराला संग भेंट करबाक लेल नहि गेल छलथि। सभापति कोइराला केन्द्रीय समिति के बहुमत से देउवा पक्षीय नेतृत्व रहल नेपाल तरुण दल, महिला संघ आ आदिवासी जनजाति संघ सहितक भातृ संस्था विघटन केला के बाद शुरू कांग्रेस भीतर के विवाद उत्कर्ष में पहुंच चुकल अछि। देउवा पक्ष सभापति द्वारा बहुमत के आड़ में निर्वाचित भातृ संस्था विघटन करऽ के काज अलोकतांत्रिक रहल कहैत ओ निर्णय फिर्ता करबाक लेल सभापति कोइराला के दबाव दैत आबि रहल छथि। अर्थमंत्री वर्षमान पुन आ नेपाल भ्रमण क रहल यूएनडीपी प्रमुख हेलेन डार्क बीच आइ भेंटवार्ता भेल छनि। अर्थ मंत्रालय में आइ भेल भेंट के क्रम में डार्क अर्थ मंत्री पुन सँ यूएनडीपी के सहयोग सँ नेपाल में संचालन भ रहल विभिन्न परियोजना जारी शांति प्रक्रिया, संविधान निर्माण आ द्वंद व्यवस्थापन सहितक विषय में विमर्श भेल छल। भेंट के अवसर में शांति प्रक्रिया, संविधान लेखन आ द्वंद व्यवस्थापन सहित नेपाल के विकास निर्माण में यूएनडीपी के तरफ सँ हरेक प्रकार के सहयोग करऽ के आश्वासन देने बुझबा में आयल अछि। तेना नेपाल में लिंग समावेशिता आ गरीबी निवारण के विषय में सेहो जिज्ञासा व्यक्त केने छल। भारत के प्रधानमंत्री मनमोहन सिंह कहलनि अछि जे जनतांत्रिक गठबंधन के तरफ से गृहमंत्री पी चिदम्बरम बहिष्कार करऽ के कोनो अर्थ नहि छैक। सरकार विपक्ष सँ प्रत्येक मुद्दा पर चर्चा करबा लेल तैयार छैक, सिंह बतौने छथि। एनडीए संसद में गृहमंत्री के बहिष्कार करऽ के निर्णय केने रहैक। विपक्षी दल संसद के शीतकालीन सत्र सुचारू रूप से संचालन करबा में सहयोग करतैक प्रधानमंत्री सिंह के विश्वास रहल छनि। राष्ट्रसंघ के अंतर्राष्ट्रीय आणविक ऊर्जा आयोग आयल लगले विगत सप्ताह ईरान के विवादित आणविक कार्यक्रम के संबंध में प्रतिवेदन सार्वजनिक करैत ईरान आणविक हथियार बनाव केंद्रित रहल संकेत पौलक अछि। मुदा ईरान अपन आणविक कार्यक्रम शांतिपूर्ण उद्देश्य के लेल भेल कहैत आयल अछि। इलाजक व्यापक वृद्धि भेला के बाद सन् 2010 में एचआईवी एड्स सँ मृत्यु होवला सबके संख्या में कटौती भेल अछि आ एखन 3 करोड़ 40 लाख आदमी एचआईवी संक्रमित भ क बाँचि रहल संयुक्त राष्ट्र संघ जनौने अछि। यूएन एड्स के कार्यकारी निदेशक मिचेल साइदाइव एड्स प्रति प्रतिक्रिया में ई एकटा महत्वपूर्ण उपलब्धि भेल बतौने छथि। साइदाइव एहि रोग के नियंत्रण में एहि वर्ष बहुत नीक उपलब्धि हासिल भेल बतौने छथि। अब जनकपुरक तापक्रम। एखन जनकपुर के तापक्रम 22.2 डिग्री सेल्सियस अछि। समाचार अंत में एक बेर फेर सँ मुख्य समाचार। तत्काल बिना अध्यक्ष के राज्य पुनर्संरचना आयोग गठन करऽ के सहमति केलक दल सब। नेपाल खाद्य संस्थान के महाप्रबंधक शाह आर्थिक घोटाला के कहैत कर्मचारी सब द्वारा शाह के काले प्रदेश पर अगोलक रोक। सजना के अंगना में 16 सिंगार नामक मैथिली फिल्म जनकपुर वासी सबके लेल आत्मीय संबंध स्थापित करने दर्शक सबके कहब। सर्लाही के हरिवन में राति जबरदस्ती केने घटना में संलग्न रहल आशंका में पुलिस 3 गोटे के केलक गिरफ्तार। इलाजक वृद्धि में एचआईवी एड्स सँ मृत्यु होला सबके संख्या में आयल कमी। एहि के संग आजुक जानकी समाचार के सब बुलेटिन एहिठाम सम्पन्न भेल। जानकी समाचार के संग फिर से उपस्थित है तादेर के लेल समाचार कक्ष संपूर्ण सहकर्मी सबके संग हम दीपेंद्र सिंह विदा चाहब। एना सुनैत रही जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज। नमस्कार। मन में अपन